आइ जे है ने बाबू, हमर जे है ने हमरा देख ले, हमे कुटुम सब एतै, देखो ने हमरा पसन्द करतै कि नहि करतै, बुझलो? आ सर, तोरा पसन्द करे हो। अब सर घैन मारते, रुक पुरचोदी भाई, तोरा बियाह होतौ। बाबू, हमरा केला गैल मरते बुचोदी भाई, तू एहन केला गैल बोलै छ? आइयो के दिन में निकलो न चाल, सब दिन तो बचपने से तो चाल गैल बोलै छला। ए सर, तोरा लक्षणे करम से सर तोरा गरियबै छियौ। हैं सार, जते कर कुटुम अबै है से सार घुमि घुमि जाइ है। आँय सार, नाश्ता खिबैत खिबैत सार हम परेशान छी, कमा कमा के आनब है। आ बुढ़चोदी भाई, तोरा नहि पसन्द करे हो आर सार तेहन लक्षण करम हो से। आँय तो तो कहियो बाबू, देखो न तो हमको तो हमरा तो समझे में नहीं अबतलो यहाँ कथी ता तो तेहन तेहन दालि फैल देते बहिन तो तो चल तेरा न भागि जेतै कल कुटुम तब। एहि बाद देखो न हम पतंत भऽ देबै, पत्ता मे बियाह भऽ जेतै तऽ। चल बेटा, सार अगर आइ पसन्द भऽ जेतौ तऽ हम पक्का एहि बाजी बिन दान दहेज के तोहर हम बियाह करा देबै, बुझलिही बेटा? हे हे, केला अहाँ नहि कऽ दै छियै बेटाके बियाह? ठीक है, तऽ कहै कऽ बेटा जवान भऽ गेला आँय। अरे हमरो तऽ सुख मिलत पुतोहुसँ, पुतोहुके हाथके बना कऽ खायब, ओकरा हाथके आब पोता पोतीके खेलायब। आँय, सबके देखै छियै गाँव शादी मोहल्लामे सबके शादी विवाह भऽ गेलै आओर अहाँ जे है ने बेटा जवान भऽ गेल आर अभी तक बियाह शादी नहि केलियै। आँय, कऽ दियौ बेटाके बियाह।